आइ तिला संक्रान्ति सम्पन्न भेल अछि। तिला संक्रान्तिमे दू तीन टा चीज जेना भोरे भोरे लोक स्नान केलक हँ, एकर बाद तिल तपलक हँ, एकर बाद तिलबा चुड़लाइ ईसब खेलक हँ। ओकर बादो जे छै से खिचड़ि, दही, घी, पापड़, अचार ईसब खेबे केलक हँ। लेकिन ओहूसँ बेसी आइ एकटा मिथिलामे तिल चाउर बहऽके परम्परा अछि। माय दाइ ईसब पहिने तिल चाउर आ गुड़ मिठ्ठा एकरा सबके मिलाकऽ भगवानके चढ़बै छथिन आ एकर बाद अपनासँ छोटके जेना भेलै बेटा पोता पोती बेटी पुतहु एकरा सबके दै छथिन आ कहै छथिन खुअबै छथिन आ कहै छथिन कि तिल चाउर बहबै। एकर अर्थ भेलै जे हम जे किछु कहबौ से बात मानबे कि नहि, तऽ ओ वचन वचन दिअबै छथिन, वचन दिअबै छथिन। ई भेलै तिल चाउर बहऽके। प्रत्येक साल माय दाइ ईसब जे छै से पूजा कऽ कऽ आ ई तिल चाउर बहऽके परम्पराके आगाँ बढ़बै छथिन। आ ई परम्परा मिथिलामे मात्रे अछि आ एकरा घर घरमे ई तिल चाउर बहऽके मनाओल जाइत अछि।